में होवे गुर गुर जो मैंने पिया जी को बताओ। मेरे बलमा बड़ा सयारो ठंडा को कोला लायो। मेरे बलमा बड़ा सयारो ठंडा को कोला लायो। मेरे पेट में होवे गुर गुर जो मैंने पिया जी को बताओ। ओ मेरे पेट में होवे गुर गुर जो मैंने पिया जी को बताओ। मेरे बलमा बड़ा सयारो ठंडा दुलरी साहब। मेरा बलमा बड़ा सयारो कहाँ जाइ छै अहाँ सब ओन्ने? यौ, हम सब मांगे वाली भेलिए हन। कहाँ छथिन अहाँके घर वाली? कोई भी आदमी आबै है, देखै है चूल्हा चौका करत, बर्तन बासन मैजत, तऽ सब इहे कहै है जे घर के आदमी हो के, मर्द भऽ के मौगी वाला काम करै है। आ सबके हमरा दुख धनिया कहे पड़े है, सुनाबे पड़े है दिल के। मौगी के किया अहाँ नैहरा भेज देलियै? नैहरा हम किया भेजिए? आ नैहरा भेजती किया तऽ 2 महीना, 4 महीना या 6 महीना, साल भरि पर चलि अयतै ना। बतबियौ तऽ। एना किया 3 साल कानऽ भऽ लगलियै? गेलै, 3 साल से हम काहि काटि रहल छी। यौ, किया अहाँ काहि काटि रहल छी 3 साल सँ? भेल की? की कहू, हमरा साथ बड़ा दुख वाला घटना घटल है। घटना? हाँ। कोन घटना यौ? की बता, अहाँ सबके तऽ कहलो ने जाइ है, आ मतलब? कहल बिना रहलो ने जाइ है। कहबो तब ई ने जानबै। घरारी पर कोनो मौगी टिकबे नहि करै है। आँय? सबके सब उड़हरि जाइ है। ई केना? पहिले हमर दादा के बियाह भेलै, बुझलियै? हाँ हाँ। दादा के जे बियाह भेलै तऽ हमर बाबू भेलै, आ बाबू भेलै हमर दादी उड़हरि गेलै। ना रे, ई ला, ई कोन ओहिके भेलै? बाद हमर बाबू के बियाह भेलै। हाँ। बाबू के बियाह भेलै तऽ हम भेलियै। हाँ। आ हम भेलियै, हमर माय उड़हरि गेलै। आँय? जा। ओहिके बाद हमर बियाह भेलै। हाँ। आ हमर बियाह भेलै तऽ हमरा एको गो मौसरियो नहि गिरलै, आ मौगी उड़हरि गेल। दाइ। ए, तहिया से हम काहि काटि रहल छी। एते बड़ा घटना। पता नहीं जमीन पर की भेल है, नहीं भेल है। सुनै छियै? ई घरारी हम पर सब की भेल है, नहीं सुनलियै। भेल है। यानी एतुका- कोनो मौगी ने टिकै है धरती पर। ओ सुनू, सबके सबूर है। हम देख लै छी अहाँके अच्छा, चुप घरारी करू, पर चुप के। करू, नहीं कानू। एहि घरारी पर के मट्टी के उठा के हम जांच लै छी। एतेक नहीं कान बौआ। हाँ। सुनलियै? हम सब सुन गेलियै। एतुका के मिट्टी लोग के जांचियो तऽ जे घरारी पर अच्छा, किया अच्छा, ने जांच कोनो लै छियै। औरत टिकै छै? आखिर खूबी की छै? बेचारा दू, कतेक रोय छै, कानै 3, छै। 4 आ नहीं 5। कान बौआ, नहीं कान। हाँ, रुकू रुकू, हम जा जाइ छी। ये अंतरिया के मंतरिया जे कहाँ जाके सुतना रिया? ये अंतरिया के मंतरिया के कहाँ जाके सुतना रिया? जल्दी जा। हाँ, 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 हाँ। धरा गेल, धरा गेल, धरा गेल। कथी धरा गेल? अहाँ के चौखट पे लुक्की मुद देलक हन, जानलियै? हाँ। ताहि दुआरे कोई नहीं टिकै है यहाँ पर। सुनली रे बौआ, रे तोरा चौकठ पर लुक्खी मुइत देलकौ हन, तें ने कोनो औरत एतऽ टिकै छौ। बैला के लुक्खी के हमरे चौखट सुझेलै। अरे मुदी के छलै तऽ हमर बाबू के सहारा पर मुइत दितकै, हमर दादा के सहारा पर मुइत दितकै, हमर नाना के सहारा पर मुइत दितकै। ई बोहो पोता हमर देहरी के गेट पर आके मुइत देलकै। आ सुनू, ई जे मट्टी पारि के देली हन, ई मट्टी के अथी दूरी पर आ गेट के चौखट पर अहाँ धऽ देबै, बुझलियै? हाथ में लिअ। ले रे बबुआ, ले। आ अठगोरबा देवता के हाथ 2 बार नाम लऽ लेबै, बुझलियै? लिअ। रे ओहि हाथ से ले। कहियो जय अठगोरबा देवता की। जय अठगोरबा देवता, ऐसे की होतै यौ? अरे जे लुक्खी पेशाब केलक हन, मुतलक हन ना, उ सब शुद्ध भऽ जायत, वहाँ पे गिरा देबै तऽ रे सब बढ़िया बौआ। उठत अहाँके। रे तू कहै छी जे ऐसा की हेतै, तोरा अंधविश्वास छौ, तऽ तोरा कहै के मतलब की छौ? मतलब ई जे देलियै तऽ ऐसे हमरा बहु भेट जेतै? बिल्कुल भेट जायत। हाँ, विश्वास रख तब तोरा मिल जेतौ। बहु केना भेटतै? आँय, उहे तऽ हम काहि काटि रहल छी, पेरा पेरी ताकि रहल छी जे कोनो एगो फाटलो पुरान भेट जैतै तऽ ओकरा साथे गुजर बस हम कऽ लेतियै। अरे भेटत, भेटत, जेना रे जेना हम बबुआ। कहलियै ओना करियौ ना। रे सुन रे, रे फाटलो पुरान उ तऽ तूहे ने खोजबी कि हम बंजारिन, हम कहाँ से तोरा खोज के देबौ? जल्दी से कह के आओ। तऽ कथी लए हमर दिल के बात अहाँ सब सुनै लए एली हन? अच्छा सुन, एना दिल के छोट नहीं कर, एना जे कहै अहाँके नजर में कोई नहीं है? आँय? रे बबुआ, हमरा नजर में नहीं छै, कोई भी होय, उर्री होय, ढेर्री होय, ढिरखसी होय, ककरो से हम बियाह कऽ लेबै। रार होय, मसमात होय। अरे हाँ अब की करबै? कुछ ना कुछ तो जुगाड़ तो लगाबे पड़तै एकरा। सुनू ने, ई बबुआ बड्ड कानै छै। हाँ, बड़ा दुखी नजर आबै छै। एक काम करै छी, हाँ। अपन बेटिया के कहै छै जे 6 महीना खातिर एतऽ रहै लेल। हाँ। आ जब एकर बहू आबि जेतै, अहाँ जेनाहिते कहबै तेनाहिते करबै। अहाँके बेटीके कोनो दिक्कत नहि होत। हमरा घरमे देखियौ हइए के एगो हम रहबै, एगो अहाँके बेटी रहत। 2 किलो के दूध लै छी, 1 किलो हम पीबै, 1 किलो बेटी पियत, कोनो चीजके दिक्कत नहि होत। रे अरे बबुआ। हम सुनरा, हमर बहु सुनरी, आ बाकी लोग सब बनरा बनरी, रे बुझलियै? बबुआ सुन, लेकिन हमर बेटिया तऽ दूध दही नहीं खैतो, मूसा के तरकारी खाइ छै आ सांप के तरुआ, तो से जोगाड़ कऽ के हमरा बेटिया के दैत रही है। हाँ, आ झुंगुर के चटनी बना के खाइ छै। हम चल लियौ यार। माय गे माय, तू कतऽ जाइ छी हमरा छोड़ के गे माय? हम नहीं रहबो ये गे मम्मी। ये बेटिया, बेटी पराया धन होइ छै, एक दिन एक दिन नहीं नहीं, हम नहीं रहबै ये, नहीं रहब, ये नहीं रहब। बेटा, ये देखी थी घर कितने सुंदर है, नहीं, आ दुल्हो हमारा सब कितने कुछ सुंदर हो। नहीं रहब, अबे नहीं सुख से रहबा, सुख से। सुन बेटी, हम जे कहै छौ से थोड़ा हमर बतिया मान। हम बनजारी, हम जे गाछी वृक्षी में रहे वाली, रंग बन भाग से भटके तोहर वाला। एहन घर बर मिल गेलो, तू खुशी मना। एक दिन एक दिन बेटी के दूसरा घर जाइए पड़े छै, हाँ। पराया बनैए पड़े छै, तऽ तैं के लऽ कऽ बेटी चिंता नहीं कर, हम 6 महीना में फिर अयबो बेटी। फिर एगो मिलेला तोरा से। कैला चिंता नहीं करै करिए। छी? नहीं जाइ कानू, छी। अहाँ चिंता नहीं करू। हम जाइ अरे, छियै बेटी, ठीक संतरा हौ। के जूस पियब, फ्रूटी पियब, अनार के जूस पियब, चलू सब अहाँके पियाबै छी, चलू अंदर। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही, आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही, आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तो जरे रे, ई सब केला से की होय है? की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, पहिले किया ने बतेला रे बहन पोता? पहिले कहाँ को पुछलही?